मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ महाशिवरात्रि छियै आओर भक्तिमय वातावरण बनल छै, तऽ आइ हमरा भेल जे एकटा छोट छिन अहाँ सबके लेल एकटा महाशिवरात्रिके अवसरपर एकटा छोट छिन सन्देश लऽ कऽ हम आयल छी। कहबाक तात्पर्य ई जे हम विगत किछु दिनसँ मैथिली भाषापरमे वीडियो बना रहल छी आओर वीडियो अहाँ सबके पसन्द अबैत अछि। उद्देश्य हमर सिर्फ एके गो अछि जे मैथिली जे हमर तिरस्कृत भऽ गेल यऽ, हमरा भाषा सङ्गे जे सौतेलापन भए रहल छै, हमसभ जे अपना भाषाके स्वयं आहत कऽ रहल छियै, से जागृति जागय हमरा सभमे। तऽ आइ एकटा प्रसङ्ग याद आयल हँ। हम विगत 10-15 सालसँ एकटा टेलीफोन कम्पनी जे हमरा सबके मैथिलीके सङ्ग भेदभाव कऽ रहल अछि, एहि चीजके हम अनुभव केलियै। तऽ बी एस एन एल के कस्टमर केयरके हम अपना बातसँ अवगत करेलियै जे हमर भाषा अष्टम अनुसूचीके भाषा छी, तऽ हमरा भाषाके अहाँसभ उचित स्थान दियौ, सम्मान दियौ, ई बहुत जरूरी छै। तऽ बी एस एन एल सुनलनि आओर बी एस एन एल मे प्रायः देखै छियै जे अपना मिथिलाञ्चलमे जँ बी एस एन एल के सीम बजै छै तऽ एक बेर मैथिलीमे, एक बेर हिन्दीमे, एक बेर अंग्रेजीमे अगर कोनो तरहके प्रत्युत्तर भेटै छै तऽ भेट रहल छै। बी एस एन एल सँ हमसभ प्रसन्न छी, बी एस एन एल हमरा सभक बात सुनलक। परञ्च आब एहि दरमियान आओर बहुत सारा कम्पनी छै, जेनाकि एयरटेल छै, वोडाफोन छै, एखन जिओ सेहो छै। कए बेर प्रयास केलहुँ हँ, कस्टमर केयरके अपना अनुभवसँ अवगत करबै छियै, अपन माँग रखै छियै, परञ्च नहि सुनैए। तऽ ई एक गोटासँ सम्भव नहि छै। सब गोटा यदि ई दृढ़ संकल्प कऽ ली जे दिनमे एक बेर कस्टमर केयरके हमसभ खोचारब, तऽ निश्चित कस्टमर केयरके मानऽ पड़तै आओर हमरा सभक बात सुनत। जेना बी एस एन एल के वरीय प्रबन्धक सुनलनि, हुनका साधुवाद दै छियनि, तऽ हिनको सबके सुनऽ पड़तनि। आइ हमरा भाषाके सङ्गे किया भेदभाव भऽ रहल यऽ? या जिओके सीम या एयरटेलके सीम या वोडाके सीम कोनो अन्य प्रदेशमे अगर बजै छै, जेना पंजाबमे बजै छै, तऽ एक बेर पंजाबीमे, एक बेर हिन्दीमे, एक बेर अंग्रेजीमे। बंगालमे बजै छै तऽ एक बेर बंगालीमे, एक बेर हिन्दीमे, एक बेर अंग्रेजीमे। तऽ मिथिलाञ्चलमे एक बेर मैथिलीमे, एक बेर हिन्दीमे, एक बेर अंग्रेजीमे किया नहि? तऽ आइ एहि पावन अवसरपर एकटा ई विचार रखलहुँ हँ अहाँ सभक समक्ष आओर आशा करै छी जे प्रायः हमरा विचारसँ सभगोटा सहमत हैब, किएक तऽ ई मातृभाषाके लेल ई विचार हम रखलहुँ हँ। हमरा मातृभाषाके सङ्गे जे अवहेलना भऽ रहल अछि से नहि हेबाक चाही। तऽ जाइत जाइत सिर्फ एतबे कहब जे आइ दृढ़ संकल्पित भऽ जाउ, सभगोटा मोनमे गिरह बान्हि लिअ जे जिओ कम्पनी हुए या एयरटेल हुए या वोडाफोन हुए या जे कोनो भी कम्पनी हुए, जँ हम ओकर यूजर छियै, हम मैथिल ओकर यूजर छियै, तऽ हमरा सबके भाषाके किया नहि स्थान ओ दऽ रहल छथि? ई तऽ सरासर अन्याय भेलै। तऽ एहि चीजके बुझैत आओर सभगोटा एहि मुहिममे लागि जइयौ, सभगोटा लगबै, निश्चित सुनऽ पड़तै हमरा भाषाके। टेलीफोन ई मोबाइल कम्पनीवला सभ जे एखन भेदभाव कऽ रहल छथिन से नहि करता, हुनका मानऽ पड़तनि हमरा सभक बात। तऽ आइ आजुक जे हमरा अहाँ सभक सङ्ग जे भऽ रहल अछि एहिमे आइ एतबे रखलहुँ हँ बात। फेर कोनो दोसर दिन दोसर वीडियोमे जाइत जाइत सिर्फ एतबे कहब, जय मिथिला, जय मैथिली।